जय मिथिला जय मैथिली। बहुत गोटा कहै छथिन कि मिथिलांचल इंडस्ट्रीमे ओहन फिल्मे नहि बनि रहल छल। मूवी एक वक्तमे बहुत ज्यादा मशहूर छलै नीक नीक स्टोरीमे फिल्म बनबैके लेल। चाहे अहाँ उगना विद्यापतिवला मूवी देख लियौ, सिन्दूरक लाज देख लियौ, ओहिसँ पहिलैयो भी आयल छलै जे मूवीमे अहाँके इमोशन, ड्रामा, फैमिली, मतलब हरेक मिलतै। स्क्रिप्ट एकदम मस्त रहै छलै। मिथिलांचलके इंडस्ट्री बहुत ज्यादा ग्रो कऽ चुकल छलै, पर किछु वक्त मिथिलांचल इंडस्ट्रीमे नहि ओहन मूवी बनलै। कारण पर मे हम नहि बात कऽ के हम बात करब अहाँके कि एखन की भऽ रहल छै। आब कारण पिछला जे भऽ गेलै ताहि पर मे चर्चा नहि कऽ के जे आगाँ होइवला छै ओहि पर मे चर्चा कयल जाय तऽ ओ बढ़िआँ बात छै। जंक्शन हॉल्ट एगो मूवी निकलल छलै बहुत दिन पहिले, अहाँ सब जनैत हेबै। जे लोक सब कहै छलखिन कि मूवी एतेक बढ़िआँ नहि आबि रहल छै, अथी नहि आबि रहल छै, ओ आदमीके सुनहरा एगो मौका छलै जे मूवीके हिट करबाबैके। पर पता नहि मूवी कतेक चलल, कियाकि बॉक्स ऑफिस तऽ एहि समय होइ नहि छै आओर कोनो हॉल तऽ मिलै नहि छै। जतेक भोजपुरीके मिलैए ततबो नहि मिथिलांचल इंडस्ट्रीके मिल रहल यऽ। अगर इंडस्ट्रीके मिलतै तऽ बहुत ग्रो करितै। हम एगो चीज कहल जा रहल छी कि 70 रुपैआ 50 रुपैआमे अहाँ जे फिल्म देखतहुँ ओकरो बहुत आदमी लगमे नहि हेतनि, ई हम मानै छी। आओर किया व्यर्थके ओतेक रुपैआ खर्चा करता, सेहो होइ छै कि मूवी केहन हेतै। आओर दोसर बात, मूवी मोबाइलमे देखके 70 रुपैआ एगो मूवी पर, एगो दूगो मूवी पर खर्च केनाइ बहुत कॉस्टली भऽ जाइ छै। लेकिन अगर अहाँके मंगनिएमे देखऽ दए ओ मूवी, आओर मूवी बहुत मतलब ओ लेवलके हइ जे लेवलके साउथ मूवी रहै छै एखुनका, जे लेवलके हॉलीवुड मूवी रहै छै, तऽ अहाँके की विचार यऽ, देखबै कि नहि? अगर विचार यऽ कि हम देखिए तऽ मूवी आबि चुकल यऽ आओर वएह मंगनिएमे जे हम बात कहलहुँ, मिथिलाञ्चलके मूवी यऽ आओर ट्रेलर बहुत गोटा देखने हैब ओ ट्रेलर, आओर मूवीके क्लिपो सब बहुत वायरल भेल छलै। जे पंचायतके बनराकस छलथि तिनको एहिमे रोल छै आओर बहुत बढ़िआँ अदाकारी देखेने छथि ओ। आओर क्रांति प्रकाश झाके अहाँ चिन्हैत हेबै, क्रांति प्रकाश झाके एगो वेब सीरीजो बहुत चलल छलै जे छल ओ छल रक्तांचल। अगर नहि देखने छी तऽ अहाँ सब जाके देख सकै छी। मिर्जापुर, दोसर मिर्जापुर ओ छियै। आओर विजयके जे रोल केने हैत, विजय किछु एहने तरहक हुनकर रोल छलनि। ई दूटा सीजन आबि चुकल छै, हम देखने छलहुँ, तऽ अहूँ सब जाके देख सकै छी। एम एक्स प्लेयर पर फ्री छलै। ठीक, आब ई बात करै छी मिथिलाञ्चलके मूवी जंक्शन हॉल्टके। तऽ जंक्शन हॉल्ट अहाँ सब फ्रीमे देख सकै छी। वेव्स एगो ऐप छै, वेव्स पी बी, ई अहाँके प्ले स्टोरमे मिलत जे एंड्रॉयड यूज करै छी, आओर जे आईफोन यूज करै छी ओ ऐप स्टोरमे जाके सर्च मारता वेव्स पी बी या डायरेक्ट वेव्स, तऽ आबि जेतनि वेव्स पी बी ऐप। ओहिपर दऽ के ओ टी पी से लॉग इन कऽ सकै छथि आओर देख सकै छी अहाँ मूवी, आओर ओ फ्रीमे पूरा मङ्गनीमे यऽ। अगर अहाँ सब एतऽ तक हमर वीडियोके साथ बनल छलहुँ तऽ बहुत बहुत धन्यवाद। आओर अहाँ सबके इहो कहब कि लाइक आओर फॉलो जरूर कऽ देब, आओर ई वीडियोके शेयर करी नहि करी, ओ फिल्मके बारेमे चर्चा जरूर करब एक दोसरके साथ, कियाकि मिथिलाञ्चलके जे छै मूवी इंडस्ट्री बहुत पीछाँ छूटि गेल यऽ। जे अनुसारे आओर चीज सब बढ़ि रहल छै, क्रिएटर सब काज कऽ रहल छथि, लेकिन मूवीके जे छै एखन बहुत पीछाँ छूटि गेल यऽ। हमरा आशा रहत कि अहाँ सब वीडियो देखके और फिल्म देखलाके बाद फिल्मके चर्चा जरूर करब, और नहि हैत तऽ 2 लाइन कमेंट जरूर कऽ देब, और ज़्यादा नहि चाहै छी, कमेंट जरूर कऽ देब अहाँ सब। चलू, जय मिथिला, जय मैथिली।